हम बबली झा अहाँ सबके मधुश्रावणी कथा सुना रहल छी। ई अंतिम कथा अछि। एकर बाद गणेश जी सोहाग मथता से कथा सुनायब। पहिला कथा अछि मधुश्रावणी कथा में राजा श्रीकरक कथा। श्रीकर नामक राजा रहथि। हुनका एकटा बड़ सुंदर बेटी भेलनि। जखन हुनकर टिप्पणी देखाओल गेल तऽ ज्योतिषी कहलनि जे हिनका बड़ अधलाह योग छनि। छाती लात आ झोटा हाथ आ सौतनी पोखरि में 2.5 झाक माटि उठेती, यह हिनकर टिप्पणी में लिखल छनि। राजा ई सुनि बड़ दुखी भेलाह। अपन साथ किछु नहि छलनि, ओ एहि में की कह सकैत छथि। बेटी जखन विवाह करबाक योग्य भेलनि तऽ राजा मरि गेलाह। श्रीकर राजाक बेटाक नाम चंद्रकर रहनि। पिताक मृत्युक बाद चंद्रकर राजा भेलाह। माय सतत चंद्रकर के बहिनिक विवाह करेबा लेल तंग करथिन, मुदा चंद्रकर के बहिनिक टिप्पणीक बात मोन छलनि। ओ मायसँ कहलनि, हम बहिनिक विवाह नहि करब। हम हिनकर अपमान नहि सहि सकैत छी। छाती लात आ झोटा हाथ, सौतनीक पोखरिक 2.5 झाक माटि उघब देखि हमरा बर्दाश्त नहि होयत। हम एकर निवारण सोचि रहल छी जे ने केओ हिनका देखतनि आ ने ककरोसँ विवाह होइतनि, ने केओ छातीमे लात मारतनि आ ने केओ झोटामे हाथ लगौतनि, ने सौतनी पोखरिक माटि उठबऽ पड़तनि। राजा चंद्रकर एक निर्जन वन में माटि क एक बड़ पैघ सोन्हि बनौलनि। ओहि में रहबाक योग्य एक घर आ एक इनार सेहो बनौलनि। एक चिड़ियाक संग बहिन के ओहि सोन्हि में बास दय देल। ऊपर सँ सोन्हि के मुँह बंद क देल। कनेक द्वार ओहि सोन्हि में छोड़ि देल गेल जाहि बाटे बसात जा सकै, कोनो तरहे एक आदमी बाहर भीतर भऽ सकै। राजकुमारी अबला छली, हुनका भाईक बात मानय पड़लनि। ओ सोन्हि में दिन काटय लगली। भाई मास दिन पर खायबा पीबाक वस्तु पठबैत रहथिन। एक दिन सुवर्ण नामक राजा शिकार खेलैत ओहि वन में पहुँचलाह जतय राजकुमारी सोन्हि में रहैत छली। राजा के प्यास लगलनि। ओ पानी तकैत छलाह। अचानक हुनका चुट्टी सब पर नजर पड़ि गेलनि। चुट्टी सब एक धारीसँ जाइत छल। जखन राजा ओकरा देखलनि तऽ देखैत छथि जे चुट्टी के मुँह में साग और भात छैक। राजा के विश्वास भेलनि जे एहि लग पास में केओ मनुष्य रहैत अछि। ओ चुट्टीक धारीक अंत तक गेलाह। ओ देखैत छथि जे एहि झाड़ी में गिदड़ आ सियारक बिल सन सोन्हि छैक। ओहिसँ चुट्टीक धारी बाहर होइत अछि। राजा ओहि सोन्हि में पैसि गेलाह। भीतर गेला पर देखैत छथि हुनका एकटा बढ़िया आंगन आ एकटा इनार। ओ हाक लगौलनि, केओ एतऽ छी? हमरा बड्ड जोर प्यास लागल अछि, कनि पानि पियाउ। हाक सुनि राजकुमारी एक पात्र में शीतल जल अपन चेरियाक हाथे पठा देलनि। राजा जल पीलनि, किन्तु प्यास लगले रहनि। ओ पुनः मांगि उठलाह पानि। ओतय हुनका चेरियासँ ज्ञात भेलनि जे एक सुन्दरी राजकुमारी एहि सोन्हि में रहैत छथि। ओ कुमारिये छथि। ओहि राति राजा ओतय रहि गेलाह आ राजकुमारक सुन्दरता देखि राजकुमारी मोहित भए गेली। ओ राजकुमारीसँ विवाह कय लेल ओ सुख विलास करैत किछु दिन ओतय बिताओल। राजा अपन राजधानी घुरबाक विचार करय लगलाह। राजकुमारी कहलनि, जाइ छी तऽ जाउ, मुदा ई बात मोन राखब जे साउन सुदि तृतीया के मधुश्रावणी पाबनि हेतैक। ओहि दिन नवविवाहिता कन्या पाबनि करैत छथि। ओहि दिन कन्या सब सासुरक वस्त्र पहिरैत छथि आ सासुरक अन्न खाइत छथि। तेँ मोन पारि कऽ ककरो द्वारा से सब हमरा लेल सब किछु पठा देब। राजा अपन राजधानी घुरि अयलाह। कारीगर के बजाओल आ एक खूब सुन्दर चुनरी बुनि कऽ देबैक लेल आज्ञा देलनि। ई बात जेठकी रानी बुझि गेली। रानी सोचलथिन, राजा फेर कतहु दोसर विवाह कयलनि अछि, तेँ ने जोल्हा के चुनरी बुनि देबाक लेल कहलनि अछि। एतेक दिन जे राजा निपत्ता छलाह तकर यैह कारण थिक। रानी चुपचाप जोल्हा के बजाओल और कहल, तों ओहि चुनरी में छाती लात आ झोटा हाथ लिखि दिहैक आ ओकरा तेना कऽ चुपति दिहनि जे केओ बुझौक नहि। राजा के एकर खबरि नहि होइ। यदि तों हमर कहलानुसार कय देबें तऽ तोरा डाला भरि सोना इनाम में देबौ। जोल्हा आमदनी देखि रानीक बात मान लेलक। पूर्व समय में राजा लोकनि चिड़ै चुनमुनी पोसैत छलाह। ओकरा सबके प्रशिक्षित कय गुप्त काज करबैत छलाह। राजा सुवर्ण के सेहो एकटा कौआ छलनि। राजा चुनरी एकटा बाँसक चोंगा में दय ओकर मुँह बंद कऽ देलनि आ मधुश्रावणीसँ एक दिन पूर्व कौआके देलखिन आ नव विवाहिता कन्याक पता बुझा कऽ दऽ अयबाक लेल आदेश देलनि। कौआ चलाक रहितहुँ छल तऽ कौए बाटमे एकटा कुम्हारक ओतय भोज रहै। ओतय ओ चोंगा राखि ऐंठ कुठ खाय लागल। ओकरा चोंगा ओतहि बिसरि गेल। मधुश्रावणी दिन राजकुमारी के सासुरसँ कोनो वस्तु नहि अयलनि। ओ तमसा कऽ उजरा चाननसँ गौरीक पूजा कयलनि। कर जोड़ि कऽ बर मंगलनि जे जहिया हमरा राजासँ भेंट हुए तऽ हम बौक भऽ जाय। राजकुमारीक भाय चंद्रकर के जखन पता लागल जे हुनकर बहिन विवाह कर लेलक तऽ ओ तमसा कऽ खर्च पठेनाइ बंद कऽ देलनि। खर्चा बंद भेलासँ राजकुमारी के साँझक साँझ उपास करय पड़लनि। चेरिया के राजकुमारीक कष्ट नहि देखल गेल। लग पासमे एकटा पोखरि खुनल छलैक। ओहिमे माटि उघक काज करय लागल। साँझमे बोनि आनि दुनू गोटे उपास तोड़य। ई काज चेरिया नित्यदिन करय लगली। ओहि बोनिसँ दुनू गोटे गुजर नहि जन। राजकुमारी सेहो फाटल पुरान पहिर चेरियाक संग बोनि करय लेल गेली। ओतय हुनका पता लगलनि जे ई पोखरि हुनकर सौतनी खुना रहल अछि। ई बुझि हुनका टिपनीक बात मोन पड़लनि। ओ सोचलनि, लिखलाहा के केओ नहि मेटा सकैत अछि। जखन ओ पथियामे माटि उठेलनि आ भारी लागल तऽ बाजि उठली। की बजली से सुना रहल छी। सिरकर सिरही चढ़ाओल, चंद्रकर दिल वनवास, राजा सुवर्ण बनहि बियाहल, लिखलक नहि परकार। ई सुनि अकचका गेल। राजकुमारी दोसर पथिया माटि उठौलक आ ओतय फकरा बजली। वनमे राजा सुवर्ण विवाह बात सुनि के सबके आश्चर्य लगलै। संयोगसँ राजा सेहो ओहि दिन पोखरिक काज देखबाक हेतु आयल छलाह। ओहो ई फकरा सुनलनि। फकरा सुनि हुनका सब बात मोन पड़ि गेलनि। कोना ओ प्यासे व्याकुल राजकुमारीक ओतय गेलाह, केहन ओतय हुनका सत्कार भेलनि, फेर विवाहो कयलनि। सब बात राजा के स्मरण होमय लगलनि। तकर बाद ओ अपन राजधानी आबि ओहि राजकुमारी के बिसरि गेलाह। राजा के लाज ओ आत्मग्लानि सेहो भेलनि। राजकुमारी तेसर पथिया माटि फेकबाक लेल उठौलनि। एहि बेर ओ आधे पथिया फेकि सकली। तावत बीच में राजा सुवर्ण हुनका आगाँ में ठाढ़ भऽ गेलाह। राजकुमारी के राजा चिन्ह गेलाह आ पुछलनि, ई काज किया कऽ रहल छी? राजकुमारी गौरीक वरदान अनुसार बौक भऽ गेली। ओ राजा के किछु उत्तर नहि दऽ सकली। बौक भेल ठाढ़ रहली। राजा सवारी मंगा चेरियाक संग राजकुमारी के राजमहल लए गेलाह। ओतय स्नान करा सुंदर पटोर आ गहना सब पहिरा रानी के सम्मान देलनि। तखन राजा के एहि बातक दुख होइन जे बजैत किया नहि छथि। चेरियासँ पूछल पर ओ कहलक, मधुश्रावणी दिन अपने पावन हेतु किछु नहि पठौलियनि। ओहि तामस से राजकुमारी उजरा फूल आ उजरा चाननसँ गौरीक पूजा कयलनि आ गौरीसँ वरदान मंगलनि जे जखन हमरा राजासँ भेंट हुए तऽ हम बौक भऽ जाय। तेँ ओ बजैत नहि छथि। राजा जखन सब बात बुझलनि तऽ दुखक परावार नहि रहल। ओ कौआ के बजा चोंगाक खोज करौलनि। कौआ के ई बात ध्यानसँ उतरि गेल रहै। खोज करतहि ओकरा कुम्हरा ओहिठामक बात मोन पड़ि गेलै। राजा अपन दूत पठा कुम्हरा के बजौलखिन। तखन ओ कहलनि जे हमरा एकर जानकारी नहि अछि, हम अपना ओहिठाम खोज करै छी। कुम्हरा तखन आङन गेल आ खोज केलक तऽ पता लगलै जे भोजक दिन ई चार परसँ खसल आ ओकर पुतोहु ओ उठा कोठीमे राखि देलक, से रखले रहै। ओ आनि राजा के देलनि और क्षमा याचना केलक। राजकुमारी के तखन संतोष भेलनि जे एहिमे राजाक कोनो दोष नहि छनि। कौआक चंचलतासँ ई सब फसाद भेल। चोंगा आनि जखन राजा देखलनि तखन सब वस्तु ओहिना अनामत छल। चोंगा सँ पटोर निकालि जखन देखलनि तऽ देखैत छथि जे ओहि पर लिखल अछि छाती लात आ झोंटा हाथ। राजा के ई देखते देह में जेना आगि लागि गेल। ओ जोल्हा के बजाय पुछलनि जे ई कोना लिखल गेल। जोल्हा सब बात सब विस्तर कहि देलक। राजा रानी के बजाय 2 खंड क काठ गड़बा देलनि। राजकुमारी के आब बुझा गेलनि जे एहिमे राजाक कोनो दोष नहि अछि। कौआक गलतीसँ एतेक फसाद भेल। राजकुमारी अगिला साल मधुश्रावणी दिन ललका फूल आ ललका चाननसँ गौरीक पूजा कयलनि और बोल फुटबाक वरदान मंगलनि। रानीक बोल फुटि गेलनि आ तखन ओ राजाक संग रानी बन सुखसँ जीवन व्यतीत करऽ लगली। जय भोलेनाथ। अगिला कथा अछि गणेश जी का सोहाग मथब। एहि कथामे सोहाग कोन कोन चीजसँ मथल जाइए सेहो हम सुना रहल छी। मधुश्रावणी दिन गणेश जी गौरी जी सँ कहलनि, माय आइ मधुश्रावणी थिकै, हम सोहाग माथब आ जे मांगत तकरा देबै। गौरी कहलनि, अवश्य माथू, जाहि वस्तुक प्रयोजन हुए से कहू, हम ओरिया देब। गणेश जी कहलनि, हमरा धान, धनी, काठक तांबा, नीम, बेल आ आमक काठी चाही। गौरी गणेश जी के सब वस्तुक ओरियान कऽ देलनि। गणेश जी सोहाग मथलनि आ बाँटय लगलाह। सर्वप्रथम एक धोबिन आयल सोहाग मांगऽ। गणेश जी ओकरा सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक धोबी नुआ वस्त्र धोता, भट्ठी लगौता, भरि दिन परिश्रम करता आ साँझखन घर अयता, तखने अहाँक सोहाग बढ़त। तकरा बाद एक कैथिन सोहाग मांगे अयली। गणेश जी हुनको सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक देवान जी भरि दिन लिखा पढ़ी करता आ साँझखन घर अयता, अहाँ अपने सीखी कऽ मौनी चंगेरी बुनब आ खोपाक विन्यास करब, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तकरा बाद एक मलाहिन अयली। गणेश जी ओकरो सोहाग देल और कहल, अहाँक मलाह माछ मारता आ बेचता, जाल बुनताह आ टापी बनौता, अहाँक देह मछैन महकत, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तखन एक मालिन अयली। गणेश जी ओकरो सोहाग देल आ कहल, अहाँक माली भरि दिन फूल तोड़ता आ साँझखन माला गत्ता और अपन ग्राहकक घर पहुँचेता, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तकर बाद एक दिन गुआलिन एली। गणेश जी ओकरो सोहाग बाँटल आ कहल, अहाँक गुआर भरि दिन गाय महींस चरेता, साँझ भोर दूध दुहता, अहाँ दही पौरब, घी मथब, दूध दही बेचब, अहाँक देह खोकरन महकत, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तखन बनियान सेहो सोहाग मांगे अयली। गणेश जी हुनको सोहाग देल और कहलनि, अहाँक बनिया तराजू बटखारा धोता आ भरि दिन सौदा बेचता, अहाँ हुनका मदद करबनि आ अन्न सबके फटक बना कऽ रखबनि, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। सबसँ पाछू ब्राह्मणी अयली। ओहो गणेश जी सँ सोहाग मांगल। गणेश जी हुनको सोहाग देलनि और कहलनि, अहाँक ब्राह्मण पूजा पाठ करता आ वेद पुराण अपनो पढ़ता आ विद्यार्थी लोकनि के पढ़ौता, अहाँ जनउ काटब और घर आंगन पवित्र राखब और पवित्र सँ भानस भात करब, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। एहि प्रकार आनो आनो जातिक सधवा सब अयली। गणेश जी सबके सोहाग बाँटल आ अपन अपन जातिक उपदेश देलनि। सब केओ प्रसन्न भए गणेश जी सँ सौभाग्य ल सोहाग ल अपन घर पहुँचली। बोलो गणेश भगवान की जय। ई भेल मधुश्रावणी कथा समाप्त।